नानी गाँव जा रहल छी, नानी गाँव जा रहल छी, नानी गाँव जा रहल छी, मम्मी छे मिले जा रहल छी। आले नानी गाँव जेबै हम, दालि भात आ खेबै हम, आ मामी के कहबै I love you. मजा आबि जेतै। नवकी मामी है अब अखन हमरा नानी गाँवमे, बड मजा अयतै। गर्मी छुट्टी ओनाहितो इसकुलके भऽ गेलै, जाइ छियौ भरि गर्मी छुट्टी लबै ओतै। आब मजा छै एकदम, मामी साथे लबै, हाँ ई करबै, हँसी मजा आ खूब भरि भरि पेट खेबै, रङ्ग बिरङ्गके चीज सब। हँ, जा रहल छी नानी गाँव, बड मजा एतै एहि बेर तऽ गर्मी छुट्टीमे। तहियासँ विवाह केलहुँ बेटाके, तहियासँ ओहिके घरेमे खाली रहैए, कोनो काम धाम पर ध्यान नहि दैए। ढोलबा रे, ढोलबा रे, कमर गली रे। की भेल बाबूजी? की भेल? काम धाम नहि छै? तऽ हमरा की कहै? माल जाल नहि तऽ टिटिया रहल छै, नहि धूल के नहि किछो। गर्मी में नहि धूते नहि तऽ ओने कि नहि माल जाल। तऽ अपना बेटा के कहथिन ना, हमरा की कहै? सब की अहाँ मोन बढ़ा देने छी कन्या। यौ, सुनै छियै? अहाँ कहबे करै छी, एको बार होइ छियै? बाबूजी आयल छथिन। की भेल? घरे में घुसल रहबी सरवा, कोनो काम धाम पर ध्यान नहीं छौ तोरा, खाली घरे में घुसल छै घरे भाई। ओ अखने खा खा कनी पड़ले त आँखि। हाँ हाँ, तोरा तऽ नहि आँखि लागि जेतौ। हम बूढ़ छै से हमरा आँखे नहि लागल जाय आ तोरा आँखि लागि जेतौ रे। बुझक। हाँ? कथी ले तुम तुम कहै छ? केना ने हम करी? कथी करे के बताबा? काम धाम हमरा करैत करैत तबाह छी अपन। बथानी पर जाके कुट्टी सुट्टी काटि दियौ ने, जाउ ने। बाप रे, खाली खेना राखी घर में सुसुनाइ। अच्छा ठीक है, ठीक है, हम जाइ छी, कुट्टी काटि दै छी। परेशान रहै छथिन। बुझक। कोनो चैक नहि रहैया। आ तीन गो बात ला तू एते बदला बात। तऽ बाजे वाला तू काम करै छै। दियौ दियौ बाबू, खेला दियौ निकालि कऽ। अच्छा ठीक छै, जाउ ने, हम खा दै छियै। हम कुट्टी काटि खाली दै छी। खेलना के भरि दिन घर में बाबूजी, रहत। हाँ। ई स्नान कऽ के खैथिन कि ओनाहिते निकालि दियन खाना? हम स्नान कऽ के खायब, हम ना नहि खाइ छी। एक तऽ दोपहर भऽ गेलै, खाना ठंडा आब गेलै पूरा। दुपहर होय किछु होय, अहाँ सब खाइ छी ने? आ नहि नीक लगतै तब ला कहतै से कनिया नीक बनेबे नहि करै छी अहाँ। ले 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 नाना। की नहि तोहर सब? ए, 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 हम नाम ना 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 गोल लगे छिया। निके रह, निके रह, निके रह। आबि गेलियै चोला गाँव। तऽ बढ़िआँ ने भेलै ने? मामी ये हे हे। आइयो बौआ, अचानक एली, की बात? की बात? हाँ? आए जे मिले दुआरे एलियै हन। हमरा से मिले दुआरे? हाँ, अरे ओने वाह। तो ओने तो आ गर्मी छुट्टी चले ले ना स्कूल में। गर्मी छुट्टी? हाँ, गर्मी छुट्टी के बंद है कन स्कूल सब, ताहि दुआरे हम चले लिए घूमे ले। अरे कि ज्यादा दिन में रह के छै? हाँ, कोई भइल बात गर्मी नहीं। छुट्टी। और नीक लगते, हमरा नीक लागल। कनि हाँ। हाँ बाबूजी। कनि खिया देबै नाचि के, कनि बढ़िया जेतै, भूखे आले आले हेतै ने। अच्छा। अब जल्दी खेबे से- करबै हो, खेबे करबै। किया तू कतऽ जाइ छाक छै? आबै छी कनि हम बथान पर से कनि। बथान पर? हाँ हाँ। आ नहेथिन नहि, खाना नहि खैथिन? उमरे नहा सुना के आब तो खेबै। अच्छा ठीक छै, जा जल्दी लेके नहीं का। ठीक छै, ठीक छै। ठीक छै। खिया देबै कनि बढ़िया जेतै। अच्छा। ब्यूटीफुल मामी, अरे। I love you. खेला करा के सब दिन के खेला खेला रहे गेल यहाँ। अच्छा खाना निकाल दो। खाना तऽ खेबे करबै, लेकिन जे खाना खाय दुआ ले लिए ओ खाना कखन खिएबै? केहन है के गई मिया, गई मिया, देखऽ में छोट ऊँटी के छिया, बात केहन बजै छै जुआल जुआल यौ। ए, हमरा छोट नहि बुझू। तऽ? हाँ, हम तऽ केहन केहन चौली के मकई वाला खेत में बजाल देने छियै। मिया गई। हाँ। नाक कन कटबेबै अहाँ माय बाप के, नाक ए। कन कटबेब। ए, एको बेर कोई देखल के, एगो फेचना कक्का चले ने हमरा गाँव के, उहे देख लेने चले। हाँ। अहाँके मारने होत? नहीं, नहीं मारलक। आँय? काल के पंचायती बैठेबो, नहीं बैठल के। गई दैया के दैया, तते बुधियार भऽ गेलै खेला करा के। ये मामी। की ये बौआ? ये मजाक केलू, ये झूठे कहलू। केहन छियै अहाँ यौ? अच्छा ई सब छोड़ू, माय बाबूजी केना छथिन अहाँके? सब ठीके छै। अहाँके दादा दादी सब? सब ठीके छै। पापा कमा कमा पैसा भेजी है कि नहीं अहाँ ले खिलौना ले? ए, गाँवे में लो आए कन क्या एक महीना छै गाँव में। हाँ। बुझियौ यौ। आगे नहीं पता छै। बुझौ नहि, आयल रहते बड़ अहाँके माय कहने रहे, लेकिन बिसरा गेल छियै। बुझियौ, एक माय महीना के साथे कथी आवेला? नहीं। अहाँ बाबो के साथे कथी आवेला? ए, अपने एखन खेती बाली सब में लागल है ना, भुच्छा सब एखन ओ, खेती सब में भूसा सब। उएह सब। हाँ। भूसा सब समटे में लागल, गहूम तऽ समटा गेल तऽ भूसा सब हाँ, बाकी है हाँ, ना। भुज्जा सब। अच्छा कोई बात नहीं, चलू ना खाना पीना खाए लू ना। नहीं, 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 चलू ने कनी पंखा में बैठे छी। अच्छा, जब तक चनी देवन वाला, चनी देवन वाला। रुकू ना बौआ, चनी- जाउ। केहन चिकन घर में सुतल छली का, आ से बुढ़बा हुरियाइत के हमरा दब बथना में बेला देलक। जो ओतऽ गोबर करसी पड़ल है का, ई शाम के ना काम छलै का साँझमे कऽ दितियै आ से देखियौ आ कहलकै कि जे कुट्टी काटि दिहन आ घासके पते नहि हइ का घासो कटै लए जाय पड़तै खेतमे घासो कटै लए अभी दोपहरमे हम जाउ घास काटे पहिले सबटा ई बथाना पर के काम काज कऽ लै छियै का आ बेर झुकतै तब जेबै घास कटै लए बुढ़बा के बात पर चलब तऽ मरिए जायब हम आ धूप में हम जान दिए जायब ए बाबा गेलौ नहि कोनो काम आइ नहि घास माली काट के अब जेबै पहिले ई गोबर सबके उठा कऽ फेंक दै छियै तकर बाद हम जेबै बाप रे बाप बुझल हँ नहि तऽ ले हँ के नहि तऽ चुनल हो हँ अरे अब तोरी में फेर सराय भगा चलि फेर चलि भगना आँय एक बेर केना केना कऽ हम एतऽसँ पठेली केना केना कऽ किएकि जखने एतऽ अबै तऽ तऽ जाके नाउए नहि लै का आँय आ एनी टाइम हमरा बगलमे घुसियाल रहैए एनी टाइम सरबाके फेर ठोटिया कऽ बेलेबै हम फेर ठोटिया कऽ बेलेबै बाबू हँ तू सब गोबर गोबर करके उठा ला बुझला हम जमा कऽ दै छियै ताबे हम अंगना से आबै छियै जा बिन भऽ गेलौ गे आबै छियै हम अंगना से बाप रे बाप सुनते साथ बिनबिनी भऽ जाइ छै जखन ते हमर नाति एलै आ तखन ते ओकरा बिनबिनी भऽ गेलै कथी के अथी छै ओकरा से से नहि कही मामी ये एगो बात कहू की अहाँ नंग हम रहै छियै ने तऽ हमरा बड मोन लागैत रहै मोने नहि कोले अपना गाँव जाइके हाँ ओ। अहाँ जे रहै छी तऽ हमरो बड नीक लगैत रहैया सही में? हाँ हम तऽ चाहै छी कि ओतै अहाँके नाम लिखवा दू स्कूल में ये तऽ कहियो ने मामा के हमरा लेकिन अते नाम लिखा अहाँके दी मामा जे से एकरो खरूसा देखैत नहि रहै छी केना बजैत रहै से ओना तऽ हमरा सब बड़ दिन नीक का लगैया छक्की लइए गेलै अहाँ जरा बड़ नीक लगैया बुआ हमरो यो हमलो बड़ नीक लगैया तू जा के करा कहीं के, हाँ, के तो नहीं तो मन लगे। हम आए न चुतबैये हाँ मामा बीच में से हटाइए दे ये चल मामा के हम पहला तेल के धोए हबे हाँ हाँ। अच्छा कोई बात नहीं सुतब त हमरा नहीं तो है कन मामी में आधा आ मामा के लेके बाधा चल मामा के बाधा नहीं कर देबे हम अच्छा ठीक छै ठीक कते छै नीक हम लागे हाँ, ये हाँ, एना के जे चुतल छै बड़ नीक लागे हमरा कोई बात नहीं अहे ने के सुतब नहीं जाइन उ भगना कतऽ घुसिया होल से नहीं जाइन आइ देखे पड़ते हमरा ये कहाँ गेल ये अरे बाप जे बात के डर छलै वएह बात भऽ गेल सब घर में घुसिया हमर भगना घर में ये मामी ये मामी जुलम कऽ देलकै, अलग जुलम अलग कऽ देलकै। जा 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 यौ ठोकी के बाद माँ है के। अरे किया किया यहाँ एकरा लग में सुताबै छियै एकरा धिया पुता सुते त कथि भऽ गेला पिरचा चाहे छोट रहै आ चाहे जे लम्हा रहै लेकिन भगभगा देबे करै है एहि दुआरे एकरा पर कोना गारंटी छै? निकाल बाहर से। देखो बाबू अरे घरे तोरा से भय हमरा झगड़ा भऽ जेतै चाय चलन नहि ठीक है का एकटा धिया पुता अबै है नाना एतऽ पढ़ाई लिखाई करै लए ऐं आ ई तऽ छोटा जाय घड़ी घड़ी हमने बलम घुसिया जाय है का बच्चा जे त्यारे जाइ छै ऐं? ई इहो बहुत तेहन है का अरे मामी छी त तारो में की भऽ गेलै की भऽ मामी के गेलै मजाक निकलिया। ए, हंसी मजाक भऽ जाइ है का हंसी हंस हंसी मस्करी मामी में हो नहीं तो आधा होए छोड़ मामा दी छोड़ दी ना ओ याद है वहीं तोरे लिख दै छौ का तोरे लिख दै छौ आधा पर पर साला साहेब बाप रे बाप देखियौ देखियौ ई छोड़वा के हम दुनू सरकार- प्राणी जे भुस्सा उभै छलियै हाँ। आ ई कहलकै कि पापा हम जाइ छै ट्यूशन पढ़ै लए आ हाँ। देखियौ यहाँ पर चलि एलै बाप रे ई आब तऽ हमरा बुझियौ भुका कते के टिटिक रखि बाज देलक, अहाँके भुका बेटा के है रखि देलक। कते टिटिक बाज अहाँके की कहू साला साहेब हाँ। एक बेर जे है गांव में पटही छोड़ के खत्ता में पटक देन रहे हाँ। से ओकर बाप हमरा से 50,000 रुपया दंड लेलक की कहै छै एकरा से तऽ हम परेशान छी परेशान बुझियौ जब कांड अहाँके गाँव में कऽ चुकल है पहिले से तऽ एतौ कांड भऽ सकै है का आ ताहि दुआरे तब जाके ओकरा मेरी गर्ल स्कूल में नाम लिखलिए से मास्टरवा के कपार फोड़ देलकै ओतऽ से भागि गेलै बुझियौ एकटा आर स्कूल में कोन दुन स्कूल के नाम रहे हीरो स्कूल ओहिमे लिखल ओहिमे मैडम के दांत काटि लिखे आहि रे एकरा से तऽ बुझियौ हम पूरे परेशान छी पूरे कतऽ गेलै गेलै कतऽ ताहि दुआरे कोनो कोनो गारंटी नहि गेलै है कतऽ कतऽ निकालू गेलै बाहर रे बौआ या सुनला निकाल कतऽ गेलै गेलै कतऽ ओ एहि घर में घुसि गेलै बुझाइ नहीं जायब कतऽ गेलै इहो घर में गेलै कतऽ पाहुन या कतऽ या तर में आइ तक भीतर में अरे बा देखियो निकाल निकाल आ, बाबू बाबू आ, बाबू निकाल हम नानी गाँव में लाबे निकाल। तू तऽ गाँव में तऽ घिने नहीं छै अभी हमरा ससुराइरो में चाहे छै पकड़ू पकड़ू एकरा साला। लम्हा एकरा यहाँ है पूरा गैर कहली कि पापा ट्यूशन पढ़े जाइ छी आ तब तू एता नानी गाम आके मामी के तू उछन्नर करै अरे छी। नहीं अब कुछो हमरा की करे जाने है। पले जे तोल बेटा स्कूल बंद है जे ने देखे जा। स्कूल बंद है तऽ ट्यूशन पढ़, घर में बैठ के पढ़। नहीं बैल गल मिचु दी हम मामिया नंग लाबे। रह दे ना, की बात हो गेल? ए मंगी तते दोषी दे हम छिया तते देबो। हां, रहे दिए, रहे दिए। अरे कल भग मनो किया लगौ का? एहन कुछो नहीं छै। साला साहब, साला साहब, आँय। हम एकरा लऽ जाइ छी, अहाँ टेंशन नहि लिअ। एकरा के तेहन हरी में ठकबै ना हाँ। जे दोबारा फेर एकरा निकले नहि। चल, लऽ जा। चल कि ओहिमे जे है दीदी अहाँके बहिन हाँ। जिलेबी देने है, कनि खा लेब सब गोटे। अच्छा ठीक है, चल। ठीक है, जा। नहीं जा। दोबारा इधर नहीं आवे देबै। केहन छी यौ, धिया पुता कते निकाल से गर्मी छुट्टी मनायब आ से अहाँ भगा देले ओकर बाप। चुप रहो, जवान हम करू दका आराम करू। देखलिए संस्कार बाबू अपने सब आय केहन केहन बोंग पाँच भगना होय है का? हम्म? यौ धिया पुता है तऽ धिया पुता वाला ना बात करतै कि घड़ी घड़ी बौलंग घुसियेतै हमरा बौलंग आय। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि सतर्क रहू आ एहन एहन भगना से बचि कऽ रहू, नहि तऽ कखनो जे है कोनो ने कोनो कांड कऽ देतै।